तोरा पेट में बौआ हौ, तोरा पेट में बौआ हौ, हमर वाला सदर तू केला खइबा। Hello guys, welcome to my mini blog Ishika Maithili blog. अखन के ई राति भ गेलै और हम अखन मन नहीं छल बनाबऽ के वीडियो, लेकिन तैयो बनबै छी अहाँ सबके लागी शॉर्ट वीडियो मिनी ब्लॉग। तो ई हमर ब्लॉग है, देखियो भूत चलि एलै बुझा है, लाइट झुकबुकाय है। तो हमर ब्लॉग है अखन कथी तो चलो हमरा सबके देखा दै छी, पहले टेस्टी टेस्टी चीज देखा दै छी, ताहिके बाद कहबै कथी है। ओके देखियो साथी सब, देखियो पूरी बन रहल है। खीर तरकारी हम बनैली, ओतऽ नीचा है। कथी बनैली? खीर आ तरकारी। तरकारी हम पूरी के मुंह देखे छी। कथी है, कथी ला बन रहल है कही ता? दीदी ला, दीदी के सधोएर। हमर दीदी हमरा ला सधोएर बनबै है, खाइ के कथी खाइ सधोएर, एकरा सधोएर कहै, सधोएर सधोएर लिए। तो छत पर आबि कऽ तऽ देखियो गाइज, एते राति में छत पर आबि कऽ सधोएर बनाबि रहल है सब गोरा सधोएर। हाँ तो गाइज अहाँ सब देख लिए हमर सधोएर दीदी बनबै है, पूरी खीर और तरकारी बनेलकै। और पते है कि मतलब जखन प्रेग्नेंट रहे है, गर्भवती रहे है, तखन तो चारू दिसन से पूरी खीर अबै है। तो हमरा क्या जगह से चलि आयल है, अभी दीदी बनबै हमरा लागे हमर दीदी, तो हम तो कनी देर में खेबै। और अहूँ सबके टेस्ट करऽके है तो चलि आउ हमर कमेंट बॉक्स में और कहू हमरा खाइके, हम कमेंट में खिया देबै। तो thank you so much for watching my mini blog. Thank you, bye कह दे सब जना। गाइस हम तो सधोर खाइ छी अपन, सबसे पहले हम खैलिए, बड़ नीक है, बड़ टेस्टी है गाइस। देखिए पूरी पूरी एगो खीर। अहाँ सब खाइब तो चलि आउ, और अहूँ सब हमरा लागी सधोर भेजऽ चाहै छी तऽ भेज दियौ कमेंट पर जल्दी। डुगू ताके है दीदी। तोरा पेट में बौआ हौ, तोरा पेट में बौआ हौ, ले इधर डुगुआ के पेट में बौआ है। हमर वाला सधोर तू केला खइबा, तू केला खइबा?